नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। प्रदेश सरकार द्वारा गठित जन लोकपाल आयोग नाम में मात्र सीमित रहल मुख्य प्रसंग सँ। मध्य प्रदेश सरकार द्वारा गठित जन लोकपाल आयोग में आर्थिक वर्ष 2078-79 में अनियमितता संबंधी 18 टा उजुरी दर्ता भेल अछि। अनियमितता तथा भ्रष्टाचार संबंधी उजुरी सब दर्ता भेलो पर जनशक्ति के व्यवस्थापन होबऽ नहि सकला के कारण आयोग अखन धरि एकोटा उजुरी के अनुसंधान पूरा करऽ नहि सकल अछि। बीतल 2078 भादो में स्थापना भेल उक्त आयोग में अनियमितता तथा भ्रष्टाचार संबंधी 18 टा उजुरी दर्ता भेलो पर जनशक्ति अभाव के कारण अखन धरि कोनो उजुरी में अनुसंधान पूरा करऽ नहि सकल आयोग के अध्यक्ष राम सहाय राय यादव जानकारी सेहो देने छथि। सबसे बेसी मतदाता के जिला स्थित स्थानीय तह में भेल अनियमितता संबंधी उजुरी रहल अछि। प्रदेश भीतर के सार्वजनिक निकाय तथा संस्था में रहल अनियमितता छानबीन करैत दोषी ऊपर कार्यवाही के आगा बढ़ाव अधिकार सहित के गठन भेल उक्त आयोग लंबा समय से नियमावली आ कर्मचारी नहीं रहला से उजुरी ऊपर छानबीन आगा बढ़ नहीं सकल हिनकर कहब छल। स्थानीय तह से संचालित विकास के आयोजना में भ्रष्टाचार भेल आ नियुक्ति प्रक्रिया में अनियमितता भेल कहैत आयोग में उजुरी दर्ता भेलो पर कर्मचारी अभाव के फाइल देखऽ लेल कोई गोटे नहीं रहल अध्यक्ष यादव के कहब रहल छल। प्रदेश के धनुषा, महोत्तरी, रौतहट लगायत के जिला से ई प्रकारक उजुरी दर्ता कयल गेल अछि। आयोग में 33 गोटे कर्मचारी के दरबंदी रहलो पर अखन कार्यालय प्रमुख मात्र स्थानीय कर्मचारी रहल छनि। अध्यक्ष यादव कहलनि, एक तऽ प्रचार प्रसार बेसी नहि रहल संगे बेसी उजुरी एहि साथे नहि आयल। उजुरी अयलो पर कर्मचारी अभाव के कारण फाइल सब अध्ययन करऽ नहि सकल से नियमावली आ कर्मचारी पठाबऽ बेर बेर प्रदेश सरकार के पत्राचार केलो पर अखन धरि नहि तऽ नियमावली आयल आ नहि कर्मचारी आयल अछि। संगे मुद्दा के अनुसंधान करऽ कानून के कर्मचारी चाही, छापा मारऽ लेल प्रहरी चाही। अध्यक्ष यादव कहलथि, अखन हम अपना सब संग नहि तऽ कानून शाखा के कर्मचारी रहल छनि नहि तऽ प्रहरीये, केना कऽ कामकाज कयल जाय प्रश्न समेत केलनि। तहिना आयोग में विभिन्न 47 टा पद के लेल कर्मचारी मांग कयल गेल में बीतल अगहन 17 गते प्रदेश सरकार 33 कर्मचारी दरबंदी के स्वीकृति सेहो देने छल। प्रदेश सरकार भ्रष्टाचार मुक्त, उत्तरदायी आ सुशासन सहित नागरिक अधिकार सुनिश्चित कऽ कऽ आर्थिक अनुशासन कायम करऽ उद्देश्य सँ भादो 22 गते आयोग के पदाधिकारी नियुक्त केने छलथि। आयोग के अध्यक्ष में यादव, सदस्य में शोभा महतो आ राज किशोर शाह रहल छथि। नेपाल में थप 815 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भेल अछि। देश भरि कयल गेल 2011 टा पीसीआर परीक्षण के क्रम में 465 गोटे, तहिना 2123 टा एंटीजन परीक्षण के क्रम में 350 गोटे में कोरोना के संक्रमण पुष्टि भेल अछि। कोरोना के कारण बीतल 24 घंटा में 5 गोटे के मृत्यु भेल स्वास्थ्य मंत्रालय जानकारी देलक अछि। अखन धरि नेपाल में कोरोना के कारण 11,982 गोटे के मृत्यु भऽ चुकल अछि। तहिना कोरोना के कारण थप 476 गोटे संक्रमित नीक होइत अखन धरि नेपाल में 9,74,295 गोटे संक्रमित नीक रहल छनि। अखन नेपाल में 5,869 सक्रिय संक्रमित आइसोलेशन में रहल स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय जानकारी देलक अछि। सरलाही में पोखरि में डूबला से एक गोटे महिला के मृत्यु भेल अछि। बीतल साँझ पोखरि में डूबला से 21 वर्षक अर्चना यादव के मृत्यु भेल जिला प्रहरी कार्यालय सरलाही जानकारी देलक अछि। मलंगवा नगरपालिका 5 भाटसर स्थित राम जानकी मंदिर के सार्वजनिक पोखरि में डूबला से यादव के मृत्यु भेल जिला प्रहरी कार्यालय जानकारी देने छल। भारत के सीतामढ़ी जिला ग्राम पंचायत जयनगर अररिया में सासुर घर भेल यादव नैहर घर मलंगवा 5 में रहैत आयल छलथि। लाश के जांच प्रकृति मचुलका करैत प्रादेशिक अस्पताल मलंगवा के सब गृह में राखल गेल तथा एहि संबंध में थप अनुसंधान भऽ रहल जिला प्रहरी कार्यालय सरलाही जानकारी देलक अछि। सप्तरी में करीब 1.5 महीना के अवधि में 9,000 से बेसी मतदाता थप आयल अछि। स्थानीय तह के निर्वाचन पश्चात निर्वाचन आयोग मतदाता नामावली संकलन शुरू केने बाद प्रतिनिधि आ प्रदेश सभा के निर्वाचन मिति घोषणा भेल संगे वएह दिनसँ सप्तरीमे 9,114 गोटेके नाम संकलन कयल गेल अछि। अषाढ़ 1 गतेसँ याह साउन 19 गते धरि निर्वाचन आयोग संकलन केने फोटो सहितके मतदाता नामावलीमे 4,839 गोटे पुरुष आ 4,275 गोटे महिला मतदाता थप भेल जिल्ला निर्वाचन अधिकारी रमेश कुमार जोशी जानकारी देने छथि। निर्वाचन अधिकारी जोशी निर्वाचन कार्यालय मतदाता नामावली में नाम समावेश भेल नया मतदाता के रुजु करैत आइ निर्वाचन आयोग पठाब तैयारी रहल जानकारी देने छलनि। निर्वाचन आयोग से रुजु भेला के बाद अंतिम मतदाता नामावली अयलाक बाद मात्रे जिला में कतेक मतदाता पुगल यकीन कह सकब जोशी के कहब छल। सप्तरी में निर्वाचन कार्यालय संगे जिला प्रशासन कार्यालय तथा इलाका प्रशासन कार्यालय कंचन रूप आ वेदे वर्षाइन मतदाता नामावली संकलन केने छल। स्थानीय तह निर्वाचन में सप्तरी में 2,13,892 गोटे पुरुष, 1,98,532 गोटे महिला आ 21 अन्य क 4,12,445 मतदाता रहल अछि। निर्वाचन आयोग में लोकतांत्रिक समाजवादी पार्टी लोसपा दल दर्ता केलक अछि। अघन 4 गते होबय लागल प्रतिनिधि सभा आ प्रदेश सभा सदस्य निर्वाचन के लेल लोसपा बृहस्पति दिन आयोग में दल दर्ता केने अछि। लोसपा के कुल दर्ता नंबर 95,502 रहल अछि। आयोग निर्वाचन के लेल रवि दिन साउन 22 गते से ल क मंगल दिन 31 गते धरि दल दर्ता के समय तोकने अछि। ऐतिहासिक प्रजातांत्रिक जनता पार्टी नेपाल के प्रथम महाधिवेशन के संबोधन कार्यक्रम संपन्न भेल अछि। बुध दिन जनकपुर धाम स्थित उद्योग वाणिज्य संघ के सभा हॉल में पार्टी के राष्ट्रीय अध्यक्ष बद्री नारायण ठाकुर के प्रमुख अतिथि में संबोधन कयल गेल अछि। पार्टी विगत में सरकार के बुझेने 31 बुंदे मांग पत्र के कार्यान्वयन अखन धरि सरकार नहि केने कहैत विरोध स्वरूप राष्ट्रीय झंडा सहित रोड मार्च केने छल। संबोधन कार्यक्रम में अध्यक्ष ठाकुर अखन देश के दयनीय अवस्था के मुख्य जिम्मेवार नेपाली कांग्रेस, नेकपा एमाले, माओवादी, राप्रपा, जनमोर्चा रहल आरोप सेहो लगौलथि। तहिना मधेश आंदोलन मधेसी आंदोलन नहि भऽ कऽ पूर्व राजा ज्ञानेन्द्र भारत के सहयोग में मधेसी नेता सबके लगानी लगा कऽ मधेश में उग्रता मचैने आरोप सेहो लगौने छथि। पहाड़ी समुदाय पूर्व राजा ज्ञानेन्द्र पर विश्वास नहि केने कारण सीधा साधा मधेसी समाज के अपन निजी स्वार्थ के लेल मधेसी नेता सबके माध्यम से मधेसी जनता के हत्या करेने अध्यक्ष ठाकुर के आरोप रहल अछि। ओ आपके ऐतिहासिक प्रजातांत्रिक जनता पार्टी नेपाल पहाड़वासी आ मधेशवासी के समान समानुपातिक समावेशिता के लेल आंदोलन के तैयारी भ रहल जानकारी देलनि। अखन देश में विद्यमान महंगाई बढ़ल मुख्य कारण अधिकारी सबके कमीशन खोरी रहल हिनकर कहब छल। नेपाली कांग्रेस, नेकपा एमाले, माओवादी केन्द्र, राप्रपा, जनमोर्चा लगायत के पार्टी के नेता सबके खराब मानसिकता आ मधेश आ मधेसी समाज के समस्याग्रस्त बनाव सत्ता के लेल राजनीति के ने मनसाई के कारण तराई में बेरोजगारी समस्या बढ़ल, मल खाद के अभाव भ रहल, महंगाई लगायत के समस्या अखन धरि विद्यमान रहल अध्यक्ष ठाकुर के आरोप रहल अछि। मधेसी नेता सब अपन निजी स्वार्थ के लेल मधेसी समाज के मधेसी के नाम से धोखा द रहल हिनकर कहब छल। राष्ट्र आ राष्ट्रीयता, समाज आ सामाजिकता, विखंडता, अखंडता, नेपाली समाज के स्वाभिमानता, सांप्रदायिक समावेशी एकता बचाव लेल ऐतिहासिक प्रजातांत्रिक जनता पार्टी नेपाल देश के प्रशासकीय संरचना में फेरबदल कर आवश्यक रहल धारणा सेहो रखने अध्यक्ष ठाकुर जिक्र केने छलनि। ठाकुर कहलनि सरकार तथा गैर सरकारी निकाय लगायत के संपूर्ण सत्ता में पद एक व्यक्ति दू, एक गोटे पहाड़ी मुलुक के आ एक गोटे मधेसी मुलुक के कहैत एके ठाम में समान समानता के रूप से हस्ताक्षर करैत देश संचालन कर प्रक्रिया के विधि नेपाल में लागू भेल त देश विकास दिस आगा बढ़त संगे राष्ट्रीय द्वंद्व सेहो समाप्त होयत। महिला के हक हित के लेल 35% नहि भऽ कऽ 50% सम्पूर्ण निकाय में सुनिश्चितता होब पार्टी के निर्णय रहल हिनकर कहब छल। संगे कार्यक्रम में पार्टी के केंद्रीय कमिटी के सदस्य, स्थानीय कमिटी के सदस्य, मध्य प्रदेश के जिला अध्यक्ष, महाधिवेशन प्रतिनिधि, जनता समाजवादी पार्टी के प्रतिनिधि, लोकतांत्रिक समाजवादी पार्टी के प्रतिनिधि, जनमत पार्टी के प्रतिनिधि, सुरक्षा निकाय के प्रतिनिधि, स्थानीयवासी सबके सेहो उपस्थिति देखल गेल छल। वन नियमावली 2079 तत्काल खारेज करऽ पड़त कहैत सामुदायिक वन उपभोक्ता महासंघ नेपाल काठमाडौँ में विरोध प्रदर्शन केलक अछि। वन तथा वातावरण मंत्रालय सँ 2079 असार 19 गते राजपत्र में प्रकाशित वन नियमावली 2079 नेपाल के संविधान संहिता वन ऐन 2076 सामुदायिक वन अधिकार आ महिला अधिकार विरोधी भेल कहैत महासंघ वन नियमावली खारिज करऽ पड़त मांग सहित काठमाडौँ के माइती घर में विरोध प्रदर्शन केलक अछि। वन क्षेत्र में योगदान पहुँचाबो सामुदायिक वन उपभोक्ता सबके मार में पारल जेहन नियमावली आनल गेला सँ निरंतर विरोध करऽ पड़ल महासंघ के अध्यक्ष भारती पाठक जानकारी देने छलथि। सामुदायिक वन उपभोक्ता के अधिकार कटौती भेल विषय में बेर बेर राज्य के ध्यान आकर्षण कराबऽ पड़ला सब गोटे नहि सुनि रहल हिनकर कहब छल। खबरदारी गऱ्यौँ र नियमावली लिएर आयो, तर समुदायको हित विपरीत, सङ्घीयताको विरुद्धमा, वन ऐनको विरुद्धमा, महिलाको विरुद्धमा, मानव अधिकार हनन हुने गरी र सबै वन क्षेत्र चाहिँ निजी संस्थानलाई जिम्मा लगाउने गरी सरकारले वन नियमावली ल्याएको कारणले गर्दा आज हामी काठमाडौँमा कोर सभा गर्दैछौँ र हाम्रो कार्यक्रम यहाँ मात्रै होइन, देशभरि नै प्रत्येक। उक्त नियमावली तत्काल खारेज कराबऽ के लेल सामुदायिक वन उपभोक्ता महासंघ जिला, प्रदेश तथा केंद्रीय स्तर में विभिन्न आंदोलन के कार्यक्रम सब करैत आयल जानकारी देलक अछि। नेपाल एकीकृत समाजवादी के अध्यक्ष माधव कुमार नेपाल पद आ पैसा के लेल अपन पार्टी भीतर सेहो व्यक्तिवादी स्वार्थ देखाबऽ लागल जिक्र केने छथि। बृहस्पति दिन पार्टी कार्यालय तिनकुने में आयोजित एक कार्यक्रम में अध्यक्ष नेपाल पद नहीं मिलल त गुटबंदी कर आ स्वार्थ के लेल जे किछु करब प्रवृत्ति अपन पार्टी के साथे नेपाल के कम्युनिस्ट आंदोलन भीतर देखल गेल जिक्र केने छथि। सिद्धांत आ आदर्श प्रति समर्पित हाई तेहन भावना राख आ हम स विभिन्न सोच राख एहि बात संगे आगा बढ़ लेल हिनकर कहब छल। अध्यक्ष नेपाल जनता के समस्या के बुझ जेहन पार्टी के असल कार्यकर्ता भ क भूमिका निर्वाह करऽ लेल निर्देशन सेहो देलथि। पदको निम्ति, पैसाको निम्ति, आफ्नो स्वार्थको परिपूर्तिको निम्ति यी सबैभन्दा भिन्न नयाँ मानिस हामीले निर्माण गर्ने। पिटर ब्याजको बारेमा धेरै। कार्यक्रम में पार्टी के प्रशिक्षण में सहभागी सबके प्रमाण पत्र सेहो देल गेल छल। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। बृहस्पति दिन सोन के दाम तोला में 500 रुपया से घटल अछि। आइ सोन तोला के 96,600 रुपया में कारोबार भ रहल नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ जानकारी देलक अछि। आइ चांदी के दाम सेहो घटल अछि। तोला में 5 रुपया से घटल चांदी आइ 1225 रुपया में कारोबार भ रहल अछि। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। जगदीप धनखड़ भारत के 14म उपराष्ट्रपति बनल छथि। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू हिनका उपराष्ट्रपति के शपथ ग्रहण करौलनि। शपथ समारोह में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आ पूर्व राष्ट्रपति रामनाथ कोविंद सेहो उपस्थित छलथि। 2019 सँ लऽ कऽ पश्चिम बंगाल के राज्यपाल रहल जगदीप धनखड़ एहि महीना के उपराष्ट्रपति के चुनाव में एनडीए के उम्मीदवार के चुनाव में विपक्षी उम्मीदवार मार्गरेट अल्वा के पराजित केने छलनि। राजस्थान जिला के झुनझुना जिला के किथाना गांव 18 में 1951 में जन्मल धनखड़ अपन प्रारंभिक शिक्षा कक्षा 1 से लऽ कऽ 5 गाँव के सरकारी विद्यालय में केने छलनि। एहिके बाद ओ छात्रवृत्ति पेलनि आ चित्रगौड़गढ़ सैनिक स्कूल में भर्ना भेलथि। धनखड़ प्रतिष्ठित महाराजा कॉलेज जयपुर से बीएससी डिग्री लेने छलनि। ओ राजस्थान विश्वविद्यालय से कानूनी पढ़ाई सेहो पढ़लथि। धनखड़ के राजनीतिक करियर सन 1989 से शुरू भेल अछि। वएह वर्ष से ओ भाजपा के समर्थन में जनता दल के टिकट में झुंझुनू से लोकसेवा चुनाव लड़लनि आ पहिल बेर संसद में विजयी भेलनि। ओ केंद्रीय मंत्री सेहो रहि चुकल छथि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लग उपस्थित होबेटा करब, तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।